केओ छियै आंगन में? आंगन में केओ छियै? कहाँ गेलियै घरवारी? की भेल, की कहै छियै? भौजी, गोर लगै छी। खुश रहू बौआ। बढ़िया छियै? हँ, बढ़िया छियै। आउ, बैसू। की हाल समाचार? ठीके छै, अहाँ ठीक छी? हाँ। अच्छा। प्रचार प्रसार में बैसू ने, घुमि रहल कुर्सी पर छी। बैसू। हाँ, ठीके छै भाभी। प्रचार प्रसार में आयल छलहुँ, बुझलियै? प्रचार में कथी के? हाँ। प्रचार? अहाँके नहि पता यऽ, हमर पिताजी छथिन ने। अच्छा। हाँ, पंचायत समिति में फेर से खड़ा भेलखिन यऽ, बुझलियै? हाँ। इएह छै अथी, चुनाव चिन्ह नारियल छाप छै, पंचायत समिति से छै, बुझलियै? जे ऐसे पछिलो पंचवर्षी में पंचायते समिति रहे, बुझलियै? ओ। और बहुत रास काज सब केलकै। बहुत रास काज सब बाकियो छै समाज में केनाइ, ओहो सब काज हेतै, बुझलियै? ताहि दुआरे ई देखियौ, नारियल छाप छै। और अहाँके देखा दी जे ई ग्राम पंचायत राज्य बाथोर अरियाम से जे अपना सबके पंचायत छै, ओतऽ से छै। अहाँ देख रहल छियै, ई नारियल छाप छै, बुझलियै? एहि नारियल छाप पर जे एक नंबर पर छै, ईवीएम के एक नंबर पर छै। अहाँके पता यऽ जे अपना सबके चुनाव कहिया छै पंचायत में? नहि, हमरा से नहि पता अछि। अहाँके इहो बात नहि अखन पता? हमरा किछु नहि पता। हमरा तऽ की कहू, ई गाड़ी वाला सब जाइ छै आ कप्पार खा कऽ हमरा राखि दैया, बुझलियै? की भेल भौजी, की एतेक गुस्सायल छियै? अरे, ततेक बाजैत रहै छै, ततेक बाजैत रहै छै जे चैन भऽ कऽ सुति नहि पबै छी, बुझलियै? अच्छा, ओ प्रचार वाला गाड़ी जे घूमै छै, ओ ओहिमे एगो हमरो गाड़ी हेतै। देखबै, देखैत हेबै, राम कुमार राम लिखल हेतै आ एहन वाला नारियल छाप हेतै, बुझलियै? जे ईवीएम मशीन के एके नंबर पर छै। तऽ अहाँके कोई आसपास के लोक नहि बतेलक जे 29 तारीख के चुनाव छै अपना पंचायत में? नहि भैया, तऽ घर पर छेबे नहि करै, तऽ हमरा नहि केओ बतेलखिन। खाली सुनै छियै ओ हल्ला सब भऽ रहल छै, बड़ा कनिया बाजि रहल छै। तऽ हम तऽ कनिया छियै, नहि निकलै छियै। तऽ बुझलियै जे किछु के बाजा बाजि रहल छै। अच्छा। बुझलियै? भैया कहिया आयत? कतऽ रहैया भैया? भैया बम्बई मे रहै छथिन। अच्छा, आबैया कि नहि? तऽ अबै नहि छथिन। फोन सब करैया ना? हँ, फोनो सब करै छथिन यौ। एहन नहि कि बहुत लोग मुंबई जाके बिसरि जाए। नहि नहि। हाँ। अरे, भैया के हमर याद बहुते रहै छै। अच्छा। हाँ। तऽ भैया के कहि देबै जे राम कुमार राम पंचायत समिति से फेर से खड़ा भेलखिन। अच्छा। हाँ, जिनकर चुनाव चिन्ह छै नारियल छाप, जे ईवीएम के एके नंबर पर रहते। अहाँके नहि पता यऽ, लेकिन हम बता दै छी जे 29 तारीख के इएह महीना में अपना सबके चुनाव छै। अपना अहाँ सब एक नंबर बूथ पर पड़ै छियै। एक नंबर बूथ पड़ै छै एतऽ हरिजन दरवाजा। एतऽ अहाँ सब जेबै 29 तारीख के सवेर में, नहा धो के प्रेम से पहिले जाके वोट गिरा आयब। वोट गिरेला गिरेला के बाद अगर आयब, तकर बाद खाना पीना बनायब आ तकर बाद खायब। तब याद रहत ने, कोन छाप छै? नारियर छाप। हाँ, तऽ हमरे वोट देबै ने? हाँ, अहीं के देबै। लेकिन सुनू एगो बात। हाँ, कहू। वोट तऽ हम देबै, लेकिन अगिला बेर कहै छियै जीतलखिन उ तऽ की सब केलखिन से पहिले हमरा कहू। कोन काज ओ केलखिन? वोट देबै, बुझलियै? हाँ। कोनो कैंडिडेट के वोट दऽ दै छियै आ काम करै बेर में ओ कतऽ निपत्ता भऽ जाइ छथिन से हुनकर पता नहि रहै छनि। तकर बाद पब्लिक के नहि देखै छथिन जे की भेलै, नहि भेलै। तऽ यदि जीतलखिन अहाँके पप्पाजी तऽ कोन काज केलखिन से हमरा कहब ने क्षेत्र में। ओ बात कहै छी भौजी, देखियौ, बात ई छै जे एहन क्वेश्चन बहुत कम लोक करै छै। अच्छा। आ खाली अपने मने बजैत रहै छै, बुझलियै? तऽ अपने मने बजै के लोक के नहि चाही, क्वेश्चन करे के चाही। हाँ, हाँ, हाँ। अहाँ जिनका चुनि रहल छियै, अहाँ जिनका जिता रहल छियै, तऽ अहाँ के अधिकार बनैया ओकरा से सवाल जवाब लेबऽ के। हाँ, सवाल जवाब हुनका से करे के। सवाल जवाब लेबऽ के, बुझलियै ना? तऽ अहाँ के अधिकार या हुनका से सवाल जवाब लेबऽ के। जेना अखन हमरा केना अहाँ पूछि देलियै, अहाँ तऽ पूछि देलियै, लेकिन अहाँ सन सन औरो आदमी छै ने पंचायत में? हाँ हाँ, बहुत आदमी छै। ओ सब लेकिन नहि पूछै छथिन, लेकिन हुनको सबके अधिकार छै। सबके। खैर, कोनो बात नहि भौजी, अहाँ अगर पूछलहुँ तऽ हम अहाँके बता रहल छी। बताउ हमरा। पछिला पंचवर्षी जे बीतलै तऽ पप्पा जी ओहिमे 3, 4 गो, 5 गो काम केलखिन जे समाज के लेल बहुत हितकारी भेलै। पहिला काज केलखिन नोनिया टोल में जे एते के लागल रहै छलै कीचड़, ओहि रोड के सोचलखिन जे एकरा बना दिए, लोक के बहुत दिक्कत होइ छै। उ रोड बना देलखिन। दोसर काज केलखिन जे एकटा राम टोल छै चमर टोली, ओहो में एकटा रोड बना देलखिन जे आजादी के बाद से आइ तक कहियो एक छिट्टा माटि नहि पड़ल छलै। ओहि रोड पर हिनका मार्फत से एक छिट्टा माटि नहि, जबकि ओतऽ पीसीसी ढलाई सड़क भऽ गेलैया, बुझलियै? काज दूगो भऽ गेल। तेसर काज रोड एकटा आओर बनलै। ग्राम पंचायत में कतौ जगह नहि बचलै रोड बनबऽ के, बुझलियै? जखन रोड बनबऽ के जगह नहि बचलै, तखन आब बनतै तऽ बनतै कतऽ? तऽ ई रोड बना के लऽ कऽ चलि गेलखिन पप्पाजी कतऽ, एतऽ जे छै बरही पर ओतऽ जगह खाली छलै, ओतऽ जाके ओ बना देलखिन, ओतऽ रोड बनि गेलै, ओतऽ रोड बनि गेलै, 3 गो रोड भऽ गेल। तकर बाद विधायक जी के फोन से पप्पा फ्री में वोट देने छलखिन प्रमुख साहब के, तऽ विधायक जी फोन से 2 गो घाट मिल गेलै। तऽ घाट एकटा बनलै बाबा पोखरि भसौर में आ दोसर घाट बनलै एतऽ श्यामलाल में, जतऽ सरकार भवन अपना हमरा सबके छै, अपना सबके पोखरी में। हाँ, पोखरी में 2टा घाट सेहो बनि गेलै। तकर बाद बहुत रास काज भेलै। एकेटा बात कहै छी, जेना वृद्धा पेंशन भेलै तऽ सैकड़ों बड़ बुजुर्ग के पप्पा के मार्फत से वृद्धा पेंशन हुनका स्वीकृति करवा देलकै। तकर बाद ई भेलै राशन कार्ड, जिनका राशन कार्ड में नाम जोड़ऽ के छलै आ चाहे अप्लाई करऽ के छलै, अपने से नहि भऽ पाबै छलै तऽ पूरा परिवार मिलके हुनकर लेल फॉर्म भरै छलै, बुझलियै? अच्छा, काम करै छलखिन। काम करै छलखिन, एते मेहनत केलखिन समाजक लेल, बुझलियै? खैर जे भेलै से भेलै भौजी, लास्टो लास्ट तक नहि छुटलखिन, बुझलियै? अगर किनको लेल पर्सनली रूप से काज नहि केने हेतै तऽ किनको दुखो नहि पहुँचेने हेतै। अच्छा, ककरो नीक नहि केलखिन तऽ ककरो हानि नहि केलखिन। हाँ, बेजायो नहि केलखिन, बुझलियै? ताहि दुआरे हमरा सबके अधिकार बनैया, हक बनैया जे फेर से अहाँ सबके बीच जाके अहाँ सबसे एकटा वोट, कीमती वोट नारियल छाप पर मांगि रहल छी, बुझलियै ना? अच्छा। किया तऽ काम केलखिन, काम और करथिन, बहुत काज बाकियो सब छै जेकर पूरा करऽ के बाकी छै, उ सब सबटा दर्शायल जेतै, अहाँ सबके धीरे धीरे पता भऽ जेतै। लेकिन अहाँ सबसे एकेटा आग्रह करब, नव निवेदन करब जे एहो बेर जहिना पछिला पंचवर्षी में जितेने रहिए न पप्पा के, तऽ अहिना एहो पंचवर्षी में वएह जोश और जुनून से फेर सँ नारियल छाप जे ईवीएम के 1 नंबर पर देखियो ना भौजी, या ईवीएम अच्छा, सेहो देखाउ संगे ना लेने हमरा, छी। यौ नहि बुझै छी, देखियौ। हम सब तऽ मूर्ख छियै। ई छै ईवीएम, एनाहिए रखल रहतै। अच्छा। एकटा नीला कलर के एना के घेरल रहतै, सबके रहतै। एतऽ रहतै जिला परिषद के लाल कलर से, हरा कलर से रहतै घेरल, अथी मुखिया के नीला कलर से रहतै, एहन कलर से रहतै पंचायत समिति के घेरल, आ सब घेरल में एहन एहन ईवीएम रहतै, बुझलियै? ईवीएम मशीन भऽ हाँ, गेलै। ईवीएम मशीन सब अच्छा। घेरल घेरल में ईवीएम के मशीन रहतै, जाहिमे नीला कलर के जे ईवीएम, नीला कलर के जे बैनर रहतै ने घेरल, नीला एहन कलर से, ओहिमे ईवीएम रहतै। आ ओहिमे देखबै एके नंबर में छै, सबसे ऊपर एके नंबर में नारियल छाप। अच्छा, ई हिनकर नाम लिखल छै। हाँ, राम कुमार राम लिखल छै। अच्छा। आ नारियल छाप एहि के सामने देखबै एकटा बटन छै जे कनि गहीर रहै छै, एना के दाबबै तऽ पी बजि जेतै। देखिए बजलै ने भौजी? ओ, हाँ, बजलै पी। आ देखै छियै, हाँ, लाल सेहो आ बरै लाल छै। सेहो बरै छै, बुझलियै? ओ। हाँ, तऽ एहि बेर एहन सिस्टम पहिले लोकसभा और विधानसभा में छलै, ईवीएम से वोट होइ छलै, ओ। लेकिन एहि बेर की सरकार केलकै जे पंचायतो चुनाव में ईवीएम लागू कऽ देलकै। तऽ किछु लोग के वोट गिरबऽ में दिक्कत हेतै, लेकिन हम सब कोशिश कऽ रहल छियै जे किनको दिक्कत नहि होय। घर घर जाके अहाँ लगन केना लो भौजी, हाँ, अहाँके हाँ। समझाबै लए हाँ, हाँ। जे अहाँके दिक्कत नहि होय, तहिना घर घर जाके सबके समझेबै जे वोट केना गिरबऽ के छै, केना जाय के छै, सबटा प्रक्रिया समझेबै। सुनू ना, हमरो हाँ। गप्प दिअ ना, ई दवाई में किया लोग के परेशानी हेतै? लेकिन तुरंते हाँ, एते दिन लोग- कोनो परेशानी सुनू नहि। ना, एते हाँ। दिन लोग जाइ छलै एना कऽ मोहर मारै छलै, हाँ, नहि मारै छलै। हाँ, बिल्कुल। आब तऽ ई कते नीक जेतै, एकरा अहाँ कहै छियै एना कऽ बजबै लए, तऽ एक बेर के बदला लोग 3 बेर 4 बेर नहीं, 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 तब तऽ भौजी आँय? फोकस भऽ जायत। फोकस भऽ जेतै? हाँ। तो बड नीक लगै है एना एना बजबै। नहीं, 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 नहीं। लगै है। उ नीक तऽ लगे है, अहाँ एगो ना एहन वाला खरीद लेब आ घर में बजबैत रहब। अच्छा, बाबा। हाँ, हाँ, लेकिन अहाँ के जे छै ने पंचायत ओतऽ जे छै, जतऽ बूथ छै अहाँ सबके, हाँ। ओतऽ ओहि दिन 29 तारीख के अपना सबके चुनाव छै, रखल रहतै, जेबै एना के रखल रहतै, एना के 1 नंबर राम कुमार राम नारियल छाप के सामने एना के दबेबै, बस वोटन, वोट भऽ जेतै। वोट भऽ जेतै, वएह ना? हाँ, बस अच्छा। वोट भऽ जेतै। तऽ ठीक छै, सुनू ना, हम सवेरे सुति कऽ उठबै 29 तारीख के, नहा धो लेबै, जी। नवका अहू सब चमकी वाला साड़ी हाँ। पहिन लेबै, बुझलियै? कनि हाँ। लोक सब देखतै तऽ नीक लगतै। हाँ, हाँ, हाँ। आ चलि जेबै, बुझलियै? सब जेतै, हमरा तऽ घरमे भैया तऽ नहि है, हाँ। हमरा बाइक से नेने जेता। हाँ, सही। पैदले पैदले दौड़ल दौड़ल चलि जेबै, बुझलियै? हाँ, हाँ। आ जाकऽ आ एहि नारियर छाप पर एना बटन कऽ, दबा के हाँ, एना कऽ दबा देबै। हाँ, बस, भऽ जेतै बस। ना? एके बेर याद रखबै, एके एके बेर। बेर? हाँ। अच्छा, ठीक छै। एक बेर दबेबै आ बस राम कुमार राम जी के वोट भऽ जेतै। अच्छा सुनू, ई तऽ अहाँ कहि देलियै। जी, ठीक छै। माने एते काम केलखिन, ओते काम केलखिन, लेकिन अगर ओ जीत जेथिन भगवान के कृपा से, तऽ फेर ओ कोन कोन काज करथिन से हमरा बताउ पहिले तखन ना। हाँ जरूर, इहो बात अहाँके पूछनाइ हक या अहाँके पूछनाइ जायज या आगे जे काज की सब करते वएह ना। ग्राम पंचायत में देखियौ जगह जगह पर बात ई छै, सड़क बनि गेलै, नल भऽ गेलै, लेकिन अखन देखबै हम गाम में अहाँ तऽ कनिया मनिया छियै, नहि घुमै छियै ना। अखन गाम में जेबै घूमऽ लए तऽ सुखारो के दिन में कादो रहै छै रोड सब पर। हाँ, रहै छै। रहै छै। हाँ, हाँ। तऽ लेकिन ओहिके लेल हम सब सोचि रहल छियै, विचारि रहल छियै जे सरकार के कोनो एहन फंड आबै जे नल अथी नल नाली जे छै से बनि जाय, बुझलियै? ओ नाली पानि बहै वाला नाली। जी हाँ। अच्छा। अगर लोक के पानि बहबै लए नाली रहतै तऽ लोक किया रोड पर पानि बहेतै? हाँ, किया बहेतै? नहि रहै छै ककरो कोनो व्यवस्था तहने ने लोक रोड पर पानि हरबै छै, नहि तऽ 10 समाज चलै छै ओहि दऽ। हाँ, हाँ? तऽ जखन नहि रहै छै व्यवस्था तब रोड पर खोलि दै छै। लेकिन आब अगर हमसब एहि चीज पर खरा उतरबै, काम करबै, तऽ निश्चित रूप से नाली बनतै, ओहिमे पानि जेतै आ रोड पर कीचड़ नहि लगतै। अच्छा। हाँ तऽ भौजी हमरा आब अगर दोसरो आंगन जायके या अहें जकाँ सबके समझाबऽ के छै, बुझलियै? खाली ध्यान रखबै आ अड़ोसन आ पड़ोसन के सेहो समझा देबै जे ईवीएम के एके नंबर पर रहतै नारियल छाप, एना के दबेतै आ पी भऽ जेतै आ राम कुमार राम जी फेर से एहि बेर जीत जेथिन। तऽ ठीक छै, सुनू ने। हमरो ई मन मे एते बात अहाँ हमरा कहली हन, एते कामो केलखिन आ नाली वाला बात कहलियै हन, तऽ पैर में सब जे जाइ छै तऽ थाल लागि जाइ सही बात छै, नहि सही बात, लागि जाइ छै, तऽ ओ जे नाली बनि जेतै तब तऽ अहाँके नहि थाल लगतै। ना, ना। आँय, धियो पुता से जाइत हेतै, गिर जाइत हेतै, परेशानी तऽ से भऽ जाइ छै। तऽ एते काम जब केलखिन आ ई काम जब ओ करथिन तऽ हम हुनके वोट देबै। जी, बुझलियै? जरूर, हाँ। अहीं पप्पा जी के वोट देबनि आ ओ जे जीतथिन। आ यौ, आर स्कूलो तिस्कुलो में पढ़बै छथिन? स्कूल में पप्पा जी नहीं पढ़बै छथिन। पप्पा जी समाज के विकास के लेल समाज में एक एक बच्चा के पढ़बै के कोशिश करै छथिन जे हमरा समाज के बच्चा अशिक्षित नहीं रहे, पढ़ल लिखल सब रहे। काल्हि भऽ के कतौ बाहर प्रदेश कतौ जाके कमेतै तऽ ओ हुनका पूछऽ नहि पड़तै जे भाई साहब कनि बताउ तऽ ई कोन गाड़ी छै, कनि पढ़ि के दोसर से नहि पूछऽ पड़तै। हुनकर कोशिश ई छै। लेकिन लोक सब की करै छै, अपना अपना बच्चा के छोटे से कमाइ लए भेज दै छै, कतौ भेज दै छै, हाँ, ई बात पढ़बै अहाँ पर ठीके सीरियस कहै नहि रहै छियै, छै। हाँ। लेकिन हम सब फेर से आग्रह करै छियै हुनका सब से जे ओ सब अपना बच्चा के पढ़ाबै और जे कुछ कमी रहतै हुनका में हम सब पूरा करे के लेल तैयार छियै। बच्चा के पढ़बै के लेल की छै कि हम ट्यूशन फ्री तक कऽ देबै। अगर गरीब छै बच्चा, हुनका बच्चा के गार्जियन अगर गरीब छै, ओहि समर्थ नहि छै पढ़बै के लेल, तऽ हम हुनका फ्री कऽ देबै। लेकिन एकटा बात बताउ भौजी, की कहू आइ काल्हि ने? कोइ गरीब रहलैया? नहि, गरीब तऽ केओ नहि छै। गरीब नहि रह, सरकार दै छै राशन, कोनो खाय के टेंशने नहि रहै छै। रहलै बात सब्जी साग के, तऽ कनि मनि कमाइए लै छै। गरीब आइ काल्हि कोइ नहि छै। हाँ, गरीब बुझि केओ गेलियै? नहि छै। लेकिन कहऽ के लेल एकटा भरबली भऽ जाइ छै, जे बुझलियै? फल्लाँ गरीब छै। हाँ, हाँ। हाँ, एगो एहन रहै छै जे मुसीबतो रहै छै आदमी के तऽ बनऽ पड़ै छै, ओ भऽ जाइ छै। हाँ, हाँ। बुझलियै ने? तऽ ठीक छै, सुनू ने, अहाँके बात हमरा बहुत सुन्दर लागल। ए हम सब बुझलियै? तऽ इएह आभार और व्यवहार से जी रहल छी, बुझलियै? हमरा सबके पास और कुछ नहीं है भौजी, बुझलियै? गरीब आदमी छी, एकटा एकेटा भगवान सरस्वती जी साथ दैया जे पढ़ल लिखल छी और अहाँ सबके सामने में दू शब्द बाजि लै छी। बाकी कोनो नहि रुपैआ या नहि सम्पत्ति या नहि जमीन जथा कुछ नहीं या, बुझलियै? सिर्फ एके गो या जे हम पूरा परिवार शिक्षित छी, बुझलियै? इएह चीज या, बाकी हमरा सबके पास किछु नहि या। देखियौ, एहन बात नहि कहियौ जे हमरा पास किछु नहि यऽ, बुझलियै? जे अछि ने तऽ अहाँके पापाजी एते काम केना केलखिन, एते आगाँ केना बढ़लखिन। सबसँ दुनियामे बढ़ि कऽ छै विद्या। विद्यासँ बढ़ि कऽ किछु नहि छै। देखियौ, कमाइ लए जेबै तऽ दोसर बोनि आनि लेबै घरमे उठा कऽ, 10,000 केओ कमा लेथिन, लेकिन विद्या चीज अहाँके समय पर होइ छै। बढ़ि पबै छै आदमी समय पर। एहिसँ छोड़ि कऽ पाइ रुपैआ रहतै तऽ हमर भाय जे रहथिन, हमर भैंसुर चाहे दियौ तऽ ओ बाँटि लेथिन, लेकिन विद्या ककरो केओ नहि बाँटै जी, छै। सही बात ओ अहाँ कहलियै। अपन अकल होइ छै। होइ छै कि नहि होइ छै? ओ अपन दिमाग आदमी के होइ छै। तऽ एहिसँ बढ़ि कऽ कोन चीज? अहाँसँ सम्पत्ति ककरा बढ़ि कऽ छै से पहिले कहू। एहन सही बात अहाँ किया कहै छियै? बहुत नीक व्यक्ति छै अहाँ सब लोग छै। एहिसँ बढ़ि कऽ व्यक्ति हम ककरो नहि समाज में बुझै बस छियै। हमरा सबके इएह छै बुझलियै? भौजी, आ बस इएह आशीर्वाद दियौ। इहो बेर जहिना पिछला साल जीतेने रहियै तेनाही इहो साल जीतबियौ आ समाज में छूटल काम के पूरा करबियौ। आ ठीक छै, चलै छी बुझलियै? भौजी तऽ। आ ठीक छै, जाय लए केना कहू से कहू पहिले। गेल अहाँके बात आब हमरा जाय बड़ लए केना सुन्दर नहि कहबै लगैया। हमर बात न सुन्दर लगैया लेकिन वोट देबै ने तऽ फेर आबि के बतियाब भौजी अरे वोट देबे करबै अहाँ किया टेंशन लै छी तऽ हमरा टेंशन नहि यऽ जे अहाँ वोट नहि देबै टेंशन ई यऽ जे कहीं लोक सब गलती नहि कऽ दे तऽ अहें लग अगर टाइम पास कऽ देबै तऽ बगल वाला के की समझेबै हाँ, ई आ बात नहि तऽ सही समझेबै तऽ कहै ओतऽ छी। जाके वोट कऽ देथिन खराब हाँ, ताहि हाँ, दुआरे हाँ। हमरा जायके यऽ पड़ोसोमे तऽ हम चलै छी भौजी आ फेर मिलै छी फेर कहियो ठीक खाली छै। आस पास के कनि बता देबै जे पंचायत समिति के ब्लू रंग से घेरल रहतै आ नारियल छाप छै एके नंबर पर सबसे ऊपर हाँ, ई आरो देखै आदमी छियै? देख सबसे लेतै। ऊपर हाँ, ई जे छै नारियल सबसे छाप ऊपर रहतै बस एक बेर ना के दबेतै आ बस बटन देखै वोट छियै भऽ एहिमे जेतै। बॉलो बढ़ि जाइ छै बॉलो बढ़े के बहाना आदमी एक बेर ना के दबिए देतै हाँ सब हाँ पहिले कहू हाँ आँय? ठीक छै भौजी चलै छी तऽ ठीक छै ठीक।